सब अहाँ सबके किछु देखाबऽ चाहै छली, ताहि दुआरे हम वीडियो अखन भोरे भोर बना रहल छी। शुरू केली आइ हमर बड़का बेटा लाल माता गोले शिवांशु तऽ लाल चाय बनेलक अपने हाथ से और सबके पिया रहल यऽ। नहि ओते ककरा देली चाय? तऽ सबके लागी चाय बनेने यऽ लाल चाय। मतलब हमरा से पूछ पूछ के बनेलक, लेकिन हम किछु नहि केने छी। पूरा यही आइ अपने हाथ से चाय बनेलक फर्स्ट टाइम। नहीं पर चीनी गिरा कऽ तब वो पहिल बेर चाय बनेलकै ने। आब सब लग सबके देला जाइ छी। दोसर बेर। दोसर बेर। एक बेर कतऽ बनेने छली? एक बेर तखनी। एक बेर विराटनगर में बने रहे तऽ हम वीडियो नहीं बनेने छली। हम देख। आ पहिने बेर बेटा बनेलक तऽ सबके दैयो रहल ये बनायल हाथ के। बहुत नीक, बहुत बहुत बढ़िया, मीठे बढ़िया। आ पास भऽ गेली प्रेम बाबू चाय बनाबऽ। पास भऽ गेलै। तब पहिल बेर चाय बनेली, केहन बुझाइ छौ? अब चाय बना के नहीं हेतो, अब किछ किछ और बनाबऽ पड़तो। पहिल बेर आइ चाय बनेलक। अपन बनायल चाय केहन लगै छौ? नीक लगै छै। नीक। तऽ जेकरा जेकरा एकर हाथ के चाय पियऽ के या से जनकपुर चलि आउ। तऽ प्रेम बाबू बना के सबके पियेबी, साथी सबके चाय, सबके लाल चाय, सबके लाल चाय बना के पियेतै। दूध वाला तऽ नहि आबि रहै छै अखन, लाल चाय सीख लकै। लाल चाय नहि पियै छियै, ताहि दुआरे हम नहि पीली। बहुत टेस्टी बनलै, सब जना कहै छै चाय एकदम नीक। पास भऽ गेलै चाय बनाबऽ मे प्रेम बाबू। आइ रवि छी, रवि के भोरे भोर आइ हमर फास्टिंग यऽ, तऽ आइ रवि के भोरे भोर चाय। तऽ welcome my new blog. तऽ अहाँ सबके पहिलके में हम स्वागत नहि करली, लेकिन बौआके चाय बनाबै छलहुँ, ओ भोरे भोर छलथि, पहिल बेर आइ बनेलक। तऽ अखन हम आइ रवि छी तऽ आइ नहा धोआ के हम बैस गेल छी। आइयो जनकपुरमे रौदा नहि उगल, शीत पानिके तरह बरसि रहल छै। तऽ जनकपुरमे बहुत ज्यादा ठंडा होबऽके कारण बहुत ज्यादा ठंडा भऽ गेल यऽ, तऽ ओहिके वजहसँ अहाँके 3-4 दिनके बौआ सबके स्कूल छुट्टी कऽ देलकै यऽ। मतलब 4 दिनके विदा देने छै, लेकिन हमरा बौआके स्कूलमे 2 दिन केलक, आइ आ काल्हि। तऽ आइ बौआ सबके स्कूल छुट्टी यऽ, तऽ सब बाहरमे खेलैए आओर हम छी घरमे लगा कऽ ढोका, कियाकि बहुत ज्यादा ठंडा यऽ। तखन सब चीज भऽ गेल छै। तऽ देखबै छी अहाँ सबके स्वेटर जे हम बुनै छली पप्पाके लागी, तऽ कम्प्लीट लगभग होबऽ लागल यऽ, अखन पूरा तऽ नहि भेल यऽ। तऽ देख सकै छियै दुनू पल्ला भऽ चुकल यऽ। एकर आब गला दुनू साइडके भऽ गेल यऽ, माँओके भऽ गेल, हमरो भऽ गेल। ई पछिलका छी, ई पछिलका माँ बुनलक यऽ, अगिलका हम। तऽ ई गला सब भऽ गेल छै। तऽ आब एकर बाद एकरा ज्वाइंट कऽ कऽ गलाके बॉर्डर आ बाँहिके बॉर्डर मात्र बुनऽके छै, ओकर बाद ई स्वेटर भऽ जायत फिनिशिंग। जल्दी जल्दी फिनिशिंग करऽके छै, टाइम कम छै तऽ, लेकिन हमरा समयसँ पहिने ही 2 दिन तैयार भऽ जायत। आओर हम जायवला छी विराटनगर, अहाँ सबके तऽ मालूमे अछि, तऽ ताहि दुआरे हम पप्पाके एखन तक नहि कहने छी। डायरेक्ट पप्पाके लऽ कऽ जेबै तऽ हम अपन हाथसँ बुनल स्वेटर पप्पाके देखेबै, तऽ अहाँ सबके देखायब तखनिका मोमेंट। तऽ एखन तक तऽ मम्मी जानै छै, हमर मम्मीके कहि देने छी। तऽ आब देखू, हमर वीडियोमे कंटिन्यू रहू। अखन बैसके तऽ एकरे जोड़िके बुनऽवला जा रहल छी। आओर आइ रवि छी तऽ आइ फलाहारके खीरो खीरो बनाबऽ पड़तै। तखन पतिदेव गेल छथिन दूध लाबऽ, भोरमे बहुत ज्यादा ठंडा छलै तऽ नहि गेलखिन, अखन गेलखिन यऽ लाबऽ। अखन अहाँके लगभग 11-12 बजि रहल, 11-12 के लगभग बाजऽ लागल। तऽ आब एक संझा करै छी रविमे, तऽ हम महीनामे एकेटा करै छी, कियाकि मोनो नहि ठीक रहैए हमरा, ताहि दुआरे। तऽ एक संझा करबै अहाँके साँझमे 4 बजे, 3-4 बजे करब। तऽ जाड़मे तऽ बुझेबो नहि करै छै तेहन, कियाकि दिन बहुत छोट होइ छै, ताहि दुआरे। चाय बनाबै एली, चाय पीना बहुत ठंडा यऽ तऽ चाय बना रहल छी। चाय पियै छै। तऽ बौआके कथी नहि देलियै हम अपन बौआके? चाय। हमर बौआ की छियै? ई दू सिंग वाला बौआ। और मानस। आ मान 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 मानो के छै तू क्या झुलाबै छी कने? तू तब चाय बना रहल छै। तब दादा, तब तू, तब पप्पा, तब मामा, तब नाना। सब नीक लागै छै तोरा? नहीं, बड़का बड़का के छै। बड़का बौआ। चाय छानि लेने छी। कते चाय हो? चाय छानि लेने छी, अपना पियै लए जाइ छी। कथी तू करके? हम पीवे चाय, लाल चाय। चाय नहि पियै छै, गंदा बात। एक कप पिया दे। मोबाइल। कोनो कल चाय, कोनो दाचे। देखू, ई हमरा ध्यान से देखू, ई बच्चा के, ई हमरा इमोशनल ब्लैकमेल कर रहल ये कि हमरा कनि चाय पिया, नहि तऽ हमरा मोबाइल दे। कोनो टीवी दिखा दे। आ नहि तऽ टीवी देखा दे। तीन गो ऑप्शन हमरा लग रखने छै ने। हमरा तोरा एको तोहर हमरे आ तोहर एकोटा ऑप्शन हमरा पसंद नहीं छौ। ल चल, किचन से बाहर चल। ई गुल्ला पकड़ झुल्ला। ए, अपन नाम के गुल्ला, हाँ, भगवान जी के झुल्ला से कहै छै बच्चा के। का तऽ आइ स्कूल छुट्टी छौ तऽ कते नीक लगै छौ? कमे नीक। कमे नीक? दुए दिन के। दुए दिन के, ताहि दुआरे अफसोस छौ। तोरा कए दिन के छुट्टी चाही? 10। तऽ तोहर बस चलतौ तू कहियो स्कूले नहि जेबही, सब दिन छुट्टिए रहतौ। कथी? तोहर बस चलतौ तऽ सब दिन छुट्टिए चाही तोरा। ताहि दुआरे की कहत जे हम साथी से मालूम तब जे चाय ना आता है तब फेर चाय। जे की कहत, चल ने विराटनगर। विराटनगर नहि जेबही? तोरा जायके मन नहि करै छौ? हमर नाना नानी के देखऽ के मन होइ छै। कथी ला? जे स्कूल नहि जाय पड़तै ताहि दुआरे। ई शनि के हरेक दिन इंतजार कर जे शनि कहिया एतै। आइ काल्हि शनि छै मम्मी, काल्हि शनि छियै जे स्कूल चाय ना है, मंगल चाय ना है, बुध चाय ना है, कहिया जे चाय? स्कूल नहि जाय पड़े। नहि पढ़बही तऽ घर से निकालि देतौ पापा। तब की करबी? तब की करबी रे? मेरे घर आ जाओ। घर से निकालि के बाहर फेंक देबो। चल आ जाओ। कतऽ से चली? पता है। घर के रास्ता पता छौ? कतऽ कतऽ कही तऽ। चकारी। कथी? कैंपस जो कैंपस चौक चकारी पीपा गाछी के उड़त है तब गाछ छै। कोन कैंपस चौक? कतऽ? हम कैंपस चौक नहि जनै छियै। तब कोन कैंपस? राम स्वरूप। राम चौक। बहुमुखी। बहुमुखी कैंपस। राम सागर राम स्वरूप बहुमुखी कैंपस, जकरा कहै छै आर आर बी कैंपस। कहै छै गाड़ी पीपा गाछी होतै। ओते हे एहि गोले भैया के घर होते ने, कोकरो नहि घुसऽ एगो देबै। गली होतै। ओ ताहिमे घर सब बनैत होतै, कैलाकि अखन एहि रोड मे हमर घर सब बनि रहल छै। ताहि दुआरे ई कहत उहे रोड मे होतै जे रोड मे घर सब हमर बनैत। दुनू घर होतै, बनि गेल होतै तऽ ओ पता चलि जेतै। हँ, ल। देख देख के देखता। हाँ। होना छै। अच्छा अच्छा, एक खतमे नहि हेतै। ल ल, हम जाइ छी आब चाय पी ल। मोबाइल दिअ। ल, ल, पढ़ै चल, पढ़बै। बाहर के मौसम देख सकै छियै, रौदा तऽ दूर दूर तक नहि यऽ। और के ठंडा में हालत सिरक कम्बल दै छी। बाप रे, ठंडा देखै छी, कते ठंडा हवा आबि रहल छै। बस स्वेटर के सिया रहल छै। आब गला बिनथिन पहिने ने, तऽ पहिने एकटा पकड़ा सियऽ पड़तै ने। चाय पी के बना चुकल छी। अखन 4:30 बजि रहल छै। तऽ खीर, कनि रोटी, बौओ सब नाश्ता करत तऽ रोटी बलियै। आलूके भुजिया भुजने छी। तऽ आब पहिने भगवानके भोग लगा के एक संझा करब। माँ, भोग ला परसि लेलियै खीर, रोटी और भुजिया। तऽ भगवानके पहिने भोग लगायब, तब हम एक संझा करब एहि लग। तऽ एम्हर देख सकै छियै, भगवानके भोग लगाबै छथिन माँ। प्लेट देलियै नाश्ता के लगी। खीर छलै, रोटी छलै। एम्हर कथी कहली? पहिले रोटी, तब भुजिया, तब खीर। अच्छा, जाउ खाउ। ठीक। आ दादा कहाँ एलै? तऽ ई ओकरो बड़को बौआके हम लगा देने छी प्लेट, ओकरो दै छी नाश्ता छी। नाश्ता माँ के पूछी, माँ के तो नाश्ता अखन नहीं खेतो। ते मन हमहूँ एलियै एक संझा करे। ऐ बाल गोपाल सब देखू हमर ढब्बू केना खा रहल छै। नीक लागै छै प्रेम गोले रोटी भुजिया खीर में डुबा के तब रोटी खाइ छै ने। हमर हमहूँ अपन लेने छी खीर आ भुजिया आ रोटी के बिसरि जेबै। तऽ एम्हर हमहूँ अपन लेने छी, तब हमहूँ करै छी एक संझा। तखन 5 बाजि गेल, 5 बाजऽ लागल छै, बजल नहि 10 बाजै छै तोहर घड़ीमे।